चुनालाल रे, चुनालाल बबुआ, कनिया जाइ छौ घर से रे। रे चुनालाल, यहाँ घर छोड़ के नहिरा जा रहल छै? सहिए में जा रहल छौ। बाबू, ई की बात बाजि रहल छ तू? की बात न, हम सहिए कहि रहल छियौ। देखलियौ कपड़ा पेन ओढ़ के बैग में कैसल को सब कपड़ा आ तब कहलक हम कहियो नहीं आयब, हम जा रहल छी। तब ओ बाबू तोरा डरेलका धमकेलका, बुझला कि नहीं? उ की बुझाए कान हाय, उ हीरा है तो ओकरा से बेसी हीरा हम अपने छी। उ नहिरा की कर जेते हाय? ए घमंडी ततिया छौ से नहीं कहे। ओ बाबू, राजा से रंग तक आइ तक कोई अपना बेटी के दरवाजा पर बैसा के नहीं खुएलकै हन आ नहीं खुएतै। सब अपना अपना बेटी के विवाह शादी कऽ के ससुरे भेजै छै। आ वो बात रहि गेलै नहिरा के, तऽ उ नहिरा पर एते एहि दुआरे घमंड है कन ओकरा कि ओकरा बाप के जड़ जमीन है, पैसा कौड़ी है, बाप जिम्मेदार है, तै पर घमंड उ देखबैया, देखबै दहक। नहीं बाबू। हो बाबू, हम नूने रोटी खाइ छी, लेकिन नूने रोटी खा के गुजर बस्ती करब। उ जे चाहते, जे जे हम कहबै, फरमाइश करबै, से से करत, से हम किन्नो नहि होइ देबै, किन्नो नहि होइ देबै। नहीं बाबा, तबो कनी समझा दिहे, अपना में होइते रहै छै कनी मनी। हो, कथी होय? के बात छै ने। उ जे जे कहत से से हम करबै, जे जे कहत से से करबै। हम किसान छी। बौआ, ओना झगड़ा लगड़ा नहीं कर, ओकरा चल, ओकरा समझा दिहे, निके जेते राखे घर बिठक जेतो ओना में। है तू की चाहे झाक ए मौगी के जाके तरवा में तेल लगैयै? है उ जे जे कहत से से हम करियै। हम मर्दावा छी, मर्दावा जकाँ रहबै। से तऽ हम मौगी बुझै के छियै। मौगी जे सोचे हमर तरवा में तेल लगा लगा के पोल्हा पोल्हा के आरती देखा देखा के राखत, हम नहीं राखे वाला छियै ओहन। नहीं नहीं बौआ। बुझला कि नहीं? तब हो तू समझा दे कनी बढ़िया जल्दी। हाँ, कथी समझैयो? कथी घर समझैयो? बिखरि जेतौ। चलो तो, चलो लोग देखै छै, हंसतो तते से बैठ के ताना मारतो खूब। बाप के अलुआ हंसतै, हंसतै। लोग हंस के हमरा की करत हौ? आँय? हेलो। हाँ दाई। भाभी। हाँ। हम कहली कि हम घर छोड़ के आबि रहल छी। चुपचाप से अहाँ नैहर चलि आउ, ओतऽ रहैके जरूरी नहीं है। हाँ। कोई केतनो मनाए, केकरो बात नहीं माने के है। सही कहलिए, बस हम आबि रहल छी। हमरा केकरो बात नहीं सुने के है, अपन मन के सुने के है। राखै छी फोन। कतऽ कतऽ चललहुँ अहाँ? कतऽ जाउ, ओहिसँ अहाँके मतलब? ओ हो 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 हो, हमरा कोनो मतलब नहीं, नहीं हमरा बाबू के कोनो मतलब। अहाँ जहाँ मन है तहाँ आबि के सकै छी ना? हाँ, हमरा आब केकरो से कोनो मतलब नहीं है, बस हमरा अपन सुने के है, केकरो बाप के नहीं और केकरो नहीं। अच्छा, तऽ एहिके मतलब अहाँ औकात आइ देखाइए देलियै नहि कि कोन औकात के अहाँ छी? अरे औकात के बात करै छी, के कर औकात के? हाँ, कहाँ हम अमीर बाप के बेटी और कहाँ अहाँ मामूली से इंसान झोपड़पट्टी में रहे वाला। हमरा और अहाँ में ना जमीन आसमान के फर्क छै। हाँ, ओते बड़ा घर से शादी करके अहाँ के झोपड़पट्टी में आबि गेली, एकर मतलब ई नहीं कि हमर अमीरी खत्म भ गेलै। अखन तो हम अमीर वाला जिंदगी जिया चाहे छी, लेकिन अहाँ दुनू बाप बेटा खाली जमीन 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 करैत रहै छी। अरे 20 बेर समझली अहाँ के बाप के, 20 बेर समझली हम कि बाबूजी, बाबूजी ई जमीन जथा बेच देथुन, बेच देथुन, अमीर वाला जिंदगी जियत, लग्जरी वाला जिंदगी। लेकिन नहीं, हरे जमीन जथा, हरे हम किसान छी, गाय माल एता ओती फलाना चिल्लाना, हम तंग आबि गेल छली। शादी कऽ के जहिया से अयली तहिया से हम फँसि गेल छलियै घर में। कहिया से सोचै छलियै घर से हम कहिया निकलब, और झपरपट्टी से दम घुटै छल झपरपट्टी में हमर। तऽ कोना कोना के गुजरली महीना, 2 महीना, 6 महीना, साल भर, लेकिन हम ही छली से गुजर लेली। अगर दोसर लड़की रहत ना तो शादी के दोसरे दिन ही मुंह पर थूक के चल गेल रहत, मुंह पर थूक के। ताहि दुआरे एहि झोपड़पट्टी में यार अही दुनू बाप बेटा रहो, हमरा आब नहीं रहे के या, कियाकि हमरा लग्जरी वाला जिंदगी जिए के, लग्जरी वाला। और उ जिंदगी जाइ छै अपन नैहर में हम जीबै खुलि के अपना मर्जी से। जमीन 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 केने रहे है। कन्या रुक जाओ, कन्या रुक जाओ, रुक जा बाबू, रुक जा। जाय दहक ओकरा, जाय दहक ओकरा, नहीं रोका ओकरा। लग्जरी जिंदगी जिए के है बाबू, जिए दहक लग्जरी जिंदगी। एहिमे गलती ओकर नहीं, गलती तो अपना सबके छलै। इंसान जब औकात से बाहर रिश्ता जोड़ ले छै तऽ अहिना एक दिन जाके उ रिश्ता तोड़ के चलि जाइ छै। कहै नहि छै कि जतबे टा चादर रहे ओतबे प्यार पसारी, चादर से बेसी प्यार पसारबाक बाबू उ चादर फाटि जाइ छै। आ जेहने अपना कैटेगरी के छलहुँ ओहने कैटेगरी के विवाह करता गरीब घर के बेटी के आनितौ तो वो सम्मान करते आ अमीर घर के बेटी के झेलौ आई अपमान कऽ के भागि गेल, अपमान कऽ के भागि गेल, इज्जत प्रतिष्ठा सब मिट्टी में मिला देलक बाबू। ताहि दुआरे ओकरा नहीं रोका, आब जाय दहक ओकरा, जाय दहक। केहन छी अहाँ ये? ओतऽ से अयलियै बैग उठा के सीधे चलते रहि गेलियै। आँय, अयली हँ तऽ जमीन जथा बेच के ने अयती रह, पाइ कौड़ी लऽ के ने अयती रह। आँय, केहन बात करै छै भौजी, जमीन जथा बेच कऽ? अरे जमीन जथा हम कोना बेच देबै? ओ तऽ हमर ससुर जी अखन जिन्दे छथिन, घरवला छथिन, तऽ जमीन जथा हम केना बेच सकै छी? जमीन जथा केना बेच देबै? जाहि दिन अहाँ ओहि घरमे बियाह कऽ के गेलियै आ जाहि दिन पहुनमा मांगमे सिन्दूर भरलक, तही दिन सब अधिकार अहाँके भऽ गेला। लेकिन भौजी, हम तऽ ओहि घर से चलि एलियै ने। तऽ उएह ने बुड़बकी वाला काज कैली, अहाँ घर से चलि एलियै। आँय, अहाँ जे घर से चलि एलियै आ पहुनमा जे दोसर बियाह कऽ लेत तऽ की करबै अहाँ? दोसर बियाह कऽ लेतै? हाँ। तऽ एहिमे हम की करि सकै छी? अरे अहाँ ने चलि एलियै हँ, अहाँके जमीन जथा थोड़ी चलेलक हँ साथे, जमीन जथा अखन तो सासुर में है। तऽ ओ तऽ ससुर जी के नाम से है ने, हुनकर है ना, हुनकर बेटा के छै ना, तऽ हम कहाँ से की करी ओहिमे? अरे अखन तो ओ दुनू के फंसा सकली अहाँ। फंसा सकै छियै? हाँ, ओ दुनू पर केस कऽ दियौ। केस करियै? भौजी, केहन बात करै छियै, हम हुनका सब पर कोन केस करियै? अहाँ खाली थाना में कहबै कि हमरा घरवाला मारै है, पीटै है आ दहेज के खातिर ब्लैकमेल करै है, तब देखियौ ओ अपने आप नहि पहुनमा लाइन पर आ गेल आ नहि दोसर दिन अहाँके पैर आके पकड़ो, तब हमरा अहाँ कहि देब कि हमर भौजी की सिखैले छलै। जेना जेना कहै छी दाइ तेनते तेनते करू। अगर हमर बात अहाँ मानब तऽ अहाँके जय जयकार रहत, जय जयकार। सही बात कहलिए भौजी, अहाँ सही बात कहलिए। हैं, ओकरा से हक हिस्सा लेके खातिर हमरा तऽ ई कदम उठाबही पड़तै। कनिया। हाँ बाबूजी। एम्हर आउ ना। आबि गेलखिन? हाँ, कहली हाँ। जैसे अंडा आनि देलिया। अच्छा। बाबू, अंडा देलहक? हाँ, अंडा आनलियै। तोरा अंडा चावल बड़ पसंद है से ने? तऽ बड़ पसंद है। तें दुआरे जे है से अंडा आनि देलियै। कनिया, हाँ, दाई के बना दह अंडा चावल। अच्छा। बढ़िआँ ठीक से। है, बना देबै। हाँ, आ कहलियै एते दाई सुंदर से अंडा चावल बनेबै कि हमर दाई खाइते तऽ औरी चाटते रहि जेतै। कोनो चीज के कमी थोड़ी है दाई। तोरा जे कोनो चीज के दिक्कत हेतौ तऽ हमरा कहिह। हाँ बाबू, हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं है तऽ। दिक्कत नहीं ने है? दिक्कत कोना होतै? कोनो हुनकर बाबूजी गरीब छथिन? वएह ने। आँय, मतबल मतबल घर के घर के बेटी। बेटी छथिन। आँय, तऽ दिक्कत कोना आइ देबै? आ भौजाई कोनो कम प्यार करे है अपन लाडो के? तरकारी भऽ गेल छै, आब तब भात चढ़ा दै छी। बाबू। हँ बौआ। भऽ गेला तरकारी? हँ, तरकारी भऽ गेल छै बौआ। अच्छा अच्छा, ई सब बर्तन अथी भऽ गेला नहि? बौआ, एगो बात कहियौ? की कहै छ? कन्याके एक बेर फोन करती ने। फेर तू ओकर बाबू नाम लऽ लै छ। कहलियै ने तू हमरा नहि ओकर नाम नहि लेल कर। तू किया लऽ लै छ बेरी बेरी हमरा? की हेतै, कनि मनि भइए गेलै रगड़ तऽ की भऽ जेतै? फोन कऽ के बुझती ने कनि, फेर मानि जेतौ तऽ आबि सकै छलै। कते दिक्कत होइ ओ छै बाबू, ओकरा जे एखन हम अपना मन से फोन करबै हाँ। तऽ ओकरा और मन बहरि जेतै, चढ़ल बढ़ल सनक बात बाजत हमरा पास। तऽ तू चाहे चाहक ओकरा मन बढ़ैयै, छोड़ि दे, जते दिन रहतै ने रहै दे ओकरा, नहि राख। एक अपने सब करबी सब दिन, कते दिक्कत होइ छौ। तू चुपचाप आँच लगाब। ओहि कारण दोसरो काम सब छूटै छै कि नहि छूटै छै? अरे जेना हेतै तेना, हम तोरा खिबै छियै ने कि नहि खिबै छियै? तू यहाँ कह। कर तोरा जे मन हेतौ से कर। हम कनि बर्तन धोइ लै छियै, तकर बाद खाना पीना खा लेब। भैया। बहिन तू गे? हाँ, गोर लगी छियो। आ निके रह। बाबूजी निके कहाँ है? खाना बाबू बन गया? हैया हैया चूल्हा लग बैसल हा, देखे नहि छी खाना बना रहा। गोर लगी छो बाबू। निके रह, निके रह। बाबू, उठा ना, उठा ना, छोड़ा। ए नियावा ना बाबू। अच्छा, हट, चल। आया बैठा। आगे बहिन, केना केना आबे के भेलो गे? ओ भैया। और सब ठीक छै ना? हम तो ठीके छी, बैठू मेहमान ना। कतऽ रहै हौ? ऊ तऽ विदेश रही है। ओ। आयो भैया, हम सुन लिया भौजी छोड़ के चलि गेलिया। हाँ बहिन, ई घर छोड़ के ऊ चलि गेलै, एहिमे ओकर गलती नहि छलै बहिन, गलती तऽ हमरा सबके छलै जे ई अपना बराबरी छोड़ि कऽ आ ऊ ऊँचा घरमे बियाह कऽ लेलहुँ। हम ओहिके भोगना हैया भोगि रहल छी। आ जे ई अपना बराबरीमे केने रहितौ, गरीबके बेटीके लऽ के एहि घरमे आनने रहितौ तऽ आइ मान सम्मान करिते। आइ अमीर घरके बेटीके हम ओहि घरमे आनलहुँ, उएहके कारण ई भऽ रहल छै। आयो भैया, बात कथी रहै छियै? बात इएह छलै बहिन कि ओकर मन छलै कि घर घेरारी सब बेचके आ हम लग्जरी वाला जिंदगी जी, बुझलिही, ऐशबाजी वाला जिंदगी जी। लेकिन तू यहाँ कही बहिन, आँय, बाप दादा के घर घेरारी अड़जल है, ओकरा हम बेच बिकिन के अपन रहीसी वाला जिंदगी जियू, आँय, अहिसी वाला जिंदगी जियू, लग्जरी वाला जिंदगी जियू। तू यहाँ कह बहिन। केना नीक ही बात। गे हम कहै छियै कि काम करी सादा जेना निमालक बाप दादा, एहन काम करी कि जिंदगी भरि चले। अब ओ जे जे कहते से से हम नहि केलियै, ओहिके कारण ओ घर छोड़ि के चलि गेलै। चुना बाजै छी? हँ हँ, अपने के छी? जी, हम थाना पर से एलहुँ हन। थाना पर से? हँ, अहाँके नाम से नोटिस एलैया। हमरा नाम से? हँ। नोटिस? पकड़ू। की लिखल छै कागज में? अहाँके कनि अहाँ पर केस केलै हन। हमर कनिया हमरा ऊपर केस केलक? कोन बात के कारण? कोन बात के? घर में सुनै छी झगड़ा लड़ाई करै छलियै और दहेज के लेल हुनका परेशान करै छलियै बार बार। हे भगवान, ई सब तऽ एहन बातो नहि छलै। आइ जाके झूठ फूस सकर थाना पर जाके हमरा ऊपर केस कऽ देलकै। अहाँ थाना पर साहेब से मिल लेब, हम चलै छी, ठीक छै? ठीक छै। बौआ, की बात छै? आयो भैया, भौजी केस कऽ देलकै? उएह देखी ने, आब ओ घर छोड़ के गेलै, ओकरा चैन नहि भेटलै, अब हमरा पर उ केस कऽ देलकै। कते हमरा परेशान करे है बाबू, तू यहाँ कना अपना सबके कते परेशान करे है। अरे कम से कम ओतऽ से गेलै तऽ ओतऽ तऽ चैन से रहितै। तते परेशान करे छै से हाथ से पैसा जब फेर दिए। बाबू, लेकिन पेराई वाला हम नहीं छियै, हमहूँ हार नहीं मानबै। उ चलते डाल डाल तऽ हम सब चलबै पात पात। बाबू, कोनो वकील से मिलबाके छै अपना सबके, आ ओकरे लग जाके आ उएह बतेतै आगे के रास्ता की हेतै। बहिन, तू अंगने में रहा, हम आबै छ कनी। भैया, आब कथी होतै? अब कुछ नहीं हेतै, हम छी ना गे, आँय, हम छी ना, तू अंगने में रहा, अंगना के देखभाल करिया, हम आबै छ। चल बाबू। होती। चल। आइ हम ई की सुनि रहल छियौ? तू मेहमान के ऊपर केस कऽ देलही? हाँ बाबू, तू सही सुन रहल छ। और ओनाहितो भी ई काम ना हमरा बहुत पहले कर लेवा के चाही, देर भऽ गेलै हमरा सब। देर भऽ गेलै? केहन बात तू बाजि रहल छ? आखिर ई दिमाग तोरा के देलकौ? हम देलिए ई दिमाग दाई के। तू सब देल- दिन दाई दुख काटत रहता है घर में, आँय? कब तक दुख के जिंदगी जियत रहता है? ई मर गेलखिन बेटी के लेल, लेकिन अखन तो एकर भाई भौजाई जिंदा है। भाई भौजाई जिंदा है, भाई भौजाई जिंदा है। कहू कनिया, आँय, जेहने अहाँ छी तेहने हमरा बेटी के बनबै ला चाहै छी, आँय? दाई के दोसर बियाह कऽ देबै, दोसर- लेकिन ओहि घर में दाई नहीं जैते दोबारा। केहन बात बाजि रहल छियै अहाँ, आँय? बाबू, भौजी सही बाजि रहल छ। अरे केस के लिए य थाना पुलिस ओकरा घरे जेतै, ओकरा टॉर्चर मिलतै, आबि कऽ हमरा प्यार पर में गिरतै, और तब हम डिमांड करबै कि जितने भी जमीन जाता है सारा जमीन जथा बेच कऽ पैसा हमरा दो, आ तब वो पैसा लऽ कऽ अपन जिंदगी के बारे में सोचबै, ओहि मनसा के हम तलाक दऽ देबै। हे भगवान, एकरा दिमाग में की घुसि गेल छै? बसल बसायल घर टूटि जेतै, बसल बसायल घर टूटि जेतै। देखियौ वकील साहेब, देखियौ, हमर कनिया हमरा ऊपर केस कऽ देलकै हन। अब की केना हेतै वकील साहेब? हमरा दुनू बापूत के बचा लिया, बचा लिया यहाँ। अरे बाबा, धारा तो बहुत तगड़ा तगड़ा आपके ऊपर लगा हुआ है। तगड़ा धारा लागल छै? हाँ, दहेज उत्पीड़न का केस भी किया हुआ है इस पर। देखियो वकील साहब, देखियो, हम दहेज के कारण आए तक कोनो बाते नहीं कहलिए अपना कन्या के। के बाबू, झूठ का जाए? से ओहि कारण तऽ कहियो ने बातो नहीं करली। देखिए, इतना ही नहीं, आप पत्नी के साथ शोषण, दमन और मारपीट करते थे, ये भी केस दर्ज किया हुआ है इस पे। बुझियो बुझियो, आइ तक तो हम मुंह से तो ओकरा कुभक्का बोली बजबे नहीं केलिए, आ मारि पीट के के कहलिए? देखियो वकील साहब, दुनू में भइए गेलै कनी मनी तू तू मना, तऽ ओहि लए केस कऽ देतै। देखिए, ये जमाना ही उल्टा चल रहा है, क्या कीजिएगा? हाँ, अरे उसको तो मार देना चाहिए था। मारि देना चाहिए था? हाँ। यो केहन बात कहै छी? आइयो हाथ नहि लगेलियै तब हमरा कहलकै मारपीट में हमरा फंसा देलक। आँय, ओकरा मारि देतियै तहन तऽ आओर हम फंसि जैतहुँ दुनू बापू। अरे बाबा, आप लोग क्यों घबराते हैं? उसके लिए हम लोग सब बैठे हुए हैं ना। अरे किसी तरह का भी प्रॉब्लम हो जाएगा, उसके लिए सॉल्व करने के लिए बैठे हुए हैं। अगर आप मर्डर भी करके आ जाते ना तो वो भी केस हम लड़ते। खाली आप पैसा गिनते रहिए, पैसा गिनते रहिए। ई साहब, ई बात सब छोड़ू, हमर बेटा केना जान बचतै से कनि हमरा कहू। हाँ। देखिए बाबा, आप लोग सब क्या करते हैं? खेती बाड़ी करते हैं। किसानी करै छी। किसानी करते हैं। हाँ, हाँ। तो जमीन होगा ना? वही जमीन नकाल हो गया, की कहू सर। अरे जमीन जता कहै छलै हमर कनिया बेच के हमरा आई करे दिया, लग्जरी वाला जिंदगी जिए दिया, आ उ नहीं बेच दिया, ताहि के कारण हमरा ऊपर केस कऽ देलक। तो देखिए, मेरा राय मानिएगा तो हम एक बात बताते हैं कि? वही जमीन बेचकर, जमीन बेच के हाँ, आप केस लड़िए, पैसा आप लाइए। अब मुसीबत में आप लोग नहीं, मुसीबत में वो लोग सब पड़ जाएगा। ठीक है, ठीक है, अगर हमरा जमीने बेचे पड़त तऽ हम बेचे ला तैयार छी। बाबू चल, कागज रखने रहब, हम आबै छी। ठीक है, पाइ ठीक लऽ है। के आबै छी। की करबी बौआ, आ बेच के तऽ दियैये पड़तौ। हाँ बाबू, ओ जमीन बेच के आ केस लड़े के है, कल केस लड़े के है आ देखा दे के है, कल कमजोर नहीं छियै हम, हो कमजोर नहीं छियै। चल। ओहिसँ बेसी ओकरा हम पेरबै सबके। जनाहिते ओ हमरा पेर रहल है ना, तेनाहिते ओकरा सबके हम पेरा देबै। फोफी, तोरा बारेमे हमरा सुनि कऽ बड्ड मोनमे दुख भेल। किया एना तोरा केना मोनमे? तू अपन ससुरारि छोड़ि कऽ आ नैहरमे आके बैसल छह, केना तोरा नीक लागै छौ? तोरा मनमे दुख भेलो एहि दुआरे कियाकि तू पूरा बात बुझने नहि छी। अगर पूरा बात बुझते ने तऽ तोरा मनमे दुख होबे नहि करतौ। हाँ। गे, की भेलौ जे? की भेलै की? हाँ गे, कहाँ हम छी देखी बड़ घर के बेटी, आँय, अमीर बाप के बेटी, आ वो कतऽ झोपड़पट्टी वाला। कोना कोना कोई घर में रहबे हम? आँय, और ओहो सब कथी, हाँ रह लितिए, हम रह लितिए। कते नीक सुझाव देलिए कि बाबूजी ये सुनू हमर बात, जमीन जथा बेच कऽ खेत पथार, हाँ, अपना से नीक दुआर घर बनौथिन, नीक से घर बनौथिन, लग्जरी वाला जिंदगी जीथिन। लेकिन नहीं, वो सब तो है गुड़ चना खा के दिन कटे वाला। गे फोफी, तोरा नहीं मालूम हो, अखनो जे गांव घर के किसान है जे ओ जमीन के बहुत मायने दै छै और एना सम्हालि कऽ रखै छै जमीन के कि बुझी कि जेना बाल बच्चा के करेजा से लगा कऽ रखै छै तहिना जमीन के वैल्यू दै छै। ना कि जमीन फाटल पुरान गुदरी पहिर कऽ दिन काटि लै छै लेकिन अपन जमीन नहि बेचै छै, बुझलही? जमीन मरतै ना तऽ लऽ जेतै सारा पर लादि कऽ मरतै तऽ। आ केहन तू ई बात बोलि रहल हँ, आखिर आगे दिन तऽ तोरे ने काम देतो। आइ कनि कनि बात लए तू सासुर छोड़ि कऽ आ नैहरमे आकऽ बैसल छै, केना तोरा नीक लागे हो? गे बाप चाहे कतनो बड़का रहै, कतनो बड़का हैसियत नैहरमे रहै, लेकिन बाप जे छै सब दिन नहि तोरा या हमरा बेटीके राखि सकै छै, बुझलही? कियाकि ओ एक बेर जे जिनका साथ हाथ धरा जाइ छै ओकरे जे छै आदमी सहारा बनि कऽ रहबक चाही, ना कि एना तू छोड़ि कऽ चलि आयल छै। ताहिसँ हमरा बड़ मोनमे दुख। तोरा केना नीक लागै छौ नैहरमे बैसल? नीक लगैया हमरा, और सब दिन अते रहबे। और ओनाहितो भी तू कथी ओकर बात लऽ कऽ पड़ल छै? कथी ओकर बात लै छै, नाम लै छै अकेला ओकर तू? बच्चा के तऽ न अभी पता चलतै कि हमर हैसियत आ हमर औकात की छै। ओकर औकात याद दिलेबै आब हम। लेकिन एगो बात छौ, तू जे छै पाहुन पर केस ठोकि कऽ बहुत बड़का गलती केलियै। अरे गलती ना, ई तऽ नीक काज हम केलियै। नहि। हाँ, अबे जाके ओकर औकात पता लगतै। नीक काज एहि दुआरे केलियै कियाकि जे जमीन जथा पर घमंड करै छलै ना, हमर जमीन जथा, हम किसान छी, एहन छी ओहन छी, धूर धूर के नहि बिकवा देलहुँ ना तऽ हमहूँ एक बाप के बेटी नहि। लेकिन एगो बात छै, एते लड़ाइ झगड़ा भेल, आगे ककरा घरमे नहि लड़ाइ झगड़ा होइ छै, ककरा श्याम बहुमे नहि होइ छै, लेकिन तोरा पाहुन पर केस नहि ठोकबक चाही। ई बहुत बड़ा गलती तू केलियै। अरे केस करे के हमरो कहाँ मन छलै, ओ तऽ हमरा भौजी सुझाव देलक कि एना एना करू दाइ, केस जे करबै ने तऽ ओ सब थाना जेतै, ओ ओकरा मतलब कोर्ट कचहरीके चक्कर काट काट धूर धूर ने बिका गेलै ने तऽ फेर कथी ला। आओर ओ नहि तो भी हमर ख्याल ई छल, हमर ने मतलब भौजी सुझाव देलक कि सारा जमीन जथा बेचबा कऽ आ ओ पैसा अहाँ टानू आ ताकि ओहिके बाद अहाँके मन जे होत से करब, बात दोसर शादियो करि लेब। तऽ बात सही ने कहलकै गाय हमर भौजी? थोड़े ने हमरा गलत सोचते हमरा बारेमे। आँय, ओना तऽ भी लड़का के अच्छा नहि पड़ल छै जो एहि भुटबा पर में हम मरैत रही गरीब के घर में। फोफी, जे भूल में तू बतिया रहले हन इएह भूल तोरा एक दिन पछतावा एतो, बुझलही? आ न कि दोसरा हमरा पोखर में कह डूब जाइला तऽ जाके हम पोखर में डूब जाए, लेकिन ई नहीं करबक चाही। लेकिन ऊ हमर दोसर नहीं है, अपन है, बुझलिए ना? हमर अपन बाबू, अपन भौजाई, अपन भाई, सब कुछ अपन है के। हाँ जे एक बेर हम मुँहसँ कहि दै छियै ओ तुरंत हमरा सामने हाजिर भऽ जाइ है। अबिते अबिते बाबूके कहली बाबू हो अंडा कढ़िया भात खायके मन करे है बाबू तुरंते अंडा आनिके देलकै हमर भौजी अंडा कढ़िया भात बना देलकै मनसँ खेलियै देखै छियै 2500 के साड़ी खरीद के आनि देलकै कि लिअ दाइ अहाँ पेनहू अहाँके जेहन मन करे तेहन पेनहू जे मन करे है से खाओ हौ ओतऽ हम भिखमंगिया जिका रहै छलियै भिखमंगिया जिका अपने आप पर हमरा शरम आबि गेल छल कि हम कहाँ बड़ घर के बेटी कहाँ अमीर बाप के बेटी एहन हाल में रह रहल छी लेकिन देखली ना लेकिन हगे ई जे ओतऽ तोर में और सोच अतऽ छौ ना। में जमीन और आसमान के फर्क है लेकिन ई जे तोहर सोच छौ ने कथी ई सोच बहुत गलत छौ कथी गलत एहि छै चलते कि इएह सोच जे छै तोरा एक दिन पछतावा एतौ अरे कुछो पछतावा नहीं एतै कुछो पछतावा नहीं एतै पछतावा होतै तऽ ओहि मनसा के बाप रे बाप बर्बाद भऽ गेलहुँ बाप रे बाप एहन ने हम बुझै छलहुँ से हमर पुतहु भइके बर्बाद हमरा कऽ देत गनी गनी लए ओ अपने ने तू तू महीना कऽ लेलकै तते बर्बाद कऽ देलक से नहि के की दाइ की बजियौ तोरा लग आयो बाबू वकील लग गेल छलो तऽ कथी कहलकै भौजी दिया कहलकै तऽ 5 लाख रुपया मंगलकै। 5 लाख? हँ। तऽ कतऽ से ओते लेबो? भाइ, तऽ केनाहितो जोगाड़ तऽ भऽ गेलै, जमीन बेच के जोगाड़ भेलै। तऽ भौजी तू नहीं बात बुझी है। बाप रे बाप, एहन नहि बुझै छलहुँ कि- बाबू कहलिया कि हम जा रहल छी वकील के पास। ई जे जमीन बेचलियै ने 5 लाख में, ओ 5 लाख रुपैआ जाइ छी दऽ दै लए ओकरा हम। ठीक छै, तऽ की करबी? तऽ की बचै लए तऽ किछु करऽ पड़तै। की करबै? तऽ आब वकीले साहब ने कुछ कहथिन आँय। ओ भैया, भौजी के समझैयो बुझैयो ना, ना केला करी घर ने। एहन बात करै छै बहिन? आँय, केकरा समझैयै? ओकरा समझाबै लए जइयै जे फोनो तक नहि केलकै, नहि एको बेर खोज पुछार करै है कर। ओ तऽ केसे से बात करै है कर। ओकरा समझा के हमरा की मिलत? आँय, ताहि दुआरे हम अखन जा रहल छी वकील के पास। ई पैसा देबै आ तकर बाद आगाँ बात बढ़ेतै ओहो। होती जा। जा रहल छी रहिया ओरिया के। ओ वकील साहब, अपने चलि एलियै? हाँ, आपको देखे हम लेट तो इसलिए हम बहिन, चले कुर्सी आए। लाबा, कुर्सी लाबा। अहें लग जा रहल छी। बैसियौ, बैसियौ, बैसियौ। वकील साहब, 5 लाख ले रहे हैं, कम नहीं होगा वकील साहब? अरे, क्या गरीब बात है। कर रहे हैं बाबा, ये 5 लाख रुपया तो बहुत कम है और वो तो हम केस हैंडल हम कर रहे हैं, नहीं तो अभी तक इसको पुलिस घसीट के ले गया, ले गया रहता और जेल में जाकर चक्की पीसता रहता ये। अरे, एक धारा नहीं लगा हुआ है, तीन तीन गो धारा लगा हुआ है, दहेज उन्मूलन का और मारपीट का, शोषण दमन का। वकील साहब, मोर भौजाई कहिया अतै? अरे, हम ले गए हैं। हमारे भौजाई कहिया होते, कहिया होते, हम ले गए क्या? माथा खराब कर रखा है। हम है ना, बोले ना, हम जब तक केस लड़ेंगे तब तक कुछ नहीं होगा। ई लिया 5 लाख रुपैआ। खेती बेच के देलहुँ हन 5 लाख रुपैआ। एहिके कनि सही से अहाँ काज करब। अरे, चिंता नहीं कीजिए, डरिए मत। अरे, जब तक हम हैं तो तुम ठोस केस बनाएंगे उसके ऊपर और उल्टा केस करेंगे उसके ऊपर। काहे घबराते हैं? नहीं, आपको लोगों का जेल नहीं जाने देंगे, समझ गए? हाँ, इएह चाहै छी। खाली आप पैसा तैयार रखिएगा। जैसा जैसा पैसा की जरूरत पड़ेगा तो जैसा जमीन बेच बेच कर पैसा लाइएगा। और जमीन बेचे पड़ते हमरा सबके? अरे बाबा, 5 लाख रुपैआ तो दे। अरे, केस किया आपके घर वाली ने आ केस को पता है क्या होता है? अरे, इंसान मर जाता है फिर भी केस चलता ही रहता है, समझ गए ना? वकील साहब, अहाँके जे बेच के लड़ै लए, हम तऽ बर्बाद भऽ जायब। कहियो वैसे के पापड़ तिलौरी सब कहियो नहि केने हेबै। नीमक खा के हम बचेने छलै जमीन। अरे बाबा, अरे, जमीन बेचना ही पड़ेगा। केस कितना हाई हो चुका है। एक काम कीजिए, अब दोनों बाप बेटा तीनों घर में बैठकर और सरसों तेल पीजिए और लहसुन का पोट छोड़ा छोड़ा के खाइए, खाइए। चिंता नहीं कीजिए, हम हैं ना, हम लड़ेंगे केस और उल्टा केस ठोकेंगे। खाली सबूत आप लोग सब इकट्ठा करके रखिएगा, सबूत। ठीक है? ठीक है। जाते हैं, ओके? ठीक छै। फिर आएंगे हम। ठीक छै वकील साहब। बाबू। गेट बेच के 5 लाख रुपया लऽ गेल वकील साहब। बाबू। बाबू। नहीं काना। नहीं टेंशन करा। हाँ, नहीं सब काना। ठीक भऽ जेतै। अरे, नीक वकील पकड़ायल है कर, सब ठीक कऽ देता, सब ठीक भऽ जेतै। तू नहि बुझै छी बौआ, केना केना बचेने छी से नहि बुझै छी तू। नून रोटी खा। उठा के। बाबू तऽ इहो तऽ बचल छियै, कम से कम थाना वाला तऽ नहि एलै अपना सबके पकड़ै लए। हाँ बाबू। नहि तऽ एते देर तऽ अपना सबके दुनू बापूत के घसीट के लऽ जेतै थाना वाला। ई तऽ नीक वकील पकड़ायल हतै दुआरे बचल छ। बाबू तो ई बता देबो तऽ हम सब केना रहबी से कह तऽ। गन्ना न बड़ी बद छोटे हाथ और जाहि में समय लागै छै, बेचै में 1 मिनट में बिकै छै। बाबू की करबहक, तऽ मुसीबते तेहन दऽ देलक, ओहिके लिए तऽ किछु ने किछु तऽ करे पड़तै, किछु ने किछु करे पड़तै। दाय सुतल छियै? ऐसा ही पड़ल रहू, पड़ल रहू। कहली कि एगो खुशखबरी लेके अइली हा। खुशखबरी? हाँ। कोन खुशखबरी भौजी? हम नैहरा जे गेल छलियै। हाँ। हमरा दियाद में एगो लड़का छलै, बुझलियै? अच्छा। वएह देख के एलियै हँ, बड्ड सुंदर, आ ओकर घर दुआर जमीन जत्था पैसा दुनिया भर के। अहाँ जे ओहि घर में बियाह कऽ के जेबै, हाँ बुझियौ कि अहाँ रानी बनि के रहबै। जेना एतऽ बेड पर आराम करै छी तेनते ओतऽ बेड पर आराम करब। अहाँके तऽ पैर नीचा में नहि रखै देत सास ससुर। लेकिन भौजी अखनो हमर घरवाला छथिन ना, हैं अखनो हुनकर नाम के सिंदूर हमरा मांग में छै, तो फिर एना केना दोसर बियाह? बुझ बुझ, ई जिंदगी भर ओहि घर में दुख काटैत रहतै। हैं जिंदगी भर दुख काट के ई आय काटतै, ओहि घर में खाय खाय बिनु मरतै। लेकिन ओ तो भी कहै छी ना ओ लड़का एहन ओहन, फिर ओहि घर में हम केना रहबै? दाय उ लड़का के जे देखबै तऽ अहाँ देखते रहि जेबै, बहुत सुंदर स्मार्ट। दुनू के जे शादी भऽ जायत तऽ एकदम हीरो हीरोनी के तरह लगब एकदम। लेकिन एगो बात है, लड़का के 3 गो बच्चा है ओहि घर के, लेकिन ओकर घर वाली मरल है। 3 गो बच्चा? हाँ। 3 गो बाल बच्चा। तो छोड़ू, वो बच्चा से की लेना देना अहाँके? अहाँके घर वाला ना कमा के खिलाए, घर वाला ना रखत, वो बच्चा से कौन लेना देना है? जकरा 3 गो धिया पुता ओकरा से हम बियाह करबै? अहाँके लगे है किनको कि बाबू एहि बात लए राजी होतै कहियो? अरे ओहि लए अहाँ चिंता किया करै छी? हम कहै छी बाबूजी के, बाबूजी बुझ बुझ, ई शोक में डूबल रहथिन, डूबल रहथिन, एको रति चिंता फिकिर छन? आँय जकरा घर में जवान बेटी रहतै से नींद गायब रहल है। की कहै छी कनिया, हम तऽ अपने कुहाइ काटि रहल छी टेंशन से। अभी टेंशन लेना छोड़ देथिन। दाई के लेल हम बड सुंदर लड़का देख के लिए अपने नहिरा में। लड़का देख के? हाँ, आ हम चाहे छी कि ओकरा से बियाह कऽ देथिन। पागल भऽ गेली अहाँ? आँय सनक उनक गेल छी? सनक तऽ ई गेलखिन हँ, पागल ई भऽ गेलखिन हँ। आ हमरा जे जहिया माथा सनकतै तहिया मटिया तेल उझल के हिनका आग लगा के मारि देबै। मुंह बंद राखू, मुंह बंद राखू, हमर बेटी के जिंदगी बर्बाद करे ला भिड़ल छी। आँय, एम्हर बैठू, बैठू एतऽ। जब हमर दाय शादी करे ला राजी छै तऽ ई किया तू तू मेना तू तू मेना करै छथि? आँय मुंह बंद राखू, अहाँ कहि देली ना हमर बेटी के घर वाला थोड़ी मरि गेल है जे अहाँ शादी करे पर भिड़ गेल छी। गई माय गे माय, ओकर घर वाला मरले है, ऊ धोछवा धोछनिया जे है से एको रत्ती हमरा ननद के ख्याल रखै है, एको रत्ती ध्यान रखै है? जहिया से हमर ननद अयलक, जहिया से अयलक तहिया से खाली हमरा हिनके पर चिंता लागल रहैया कि हमर ननद के घर कोना बसतै, कोना बसतै। कहियो हमर आँखि के लोर नहि सुखैया, कहियो नहि आँखि के लोर सुखैया। हम चाहै छी कि अपन ननद के घर दुआर बसा के अच्छा से हमर ननद सुखी से रहे, बस हम इएह चाहै छी। आँय हमर ननद जे साड़ी पहिन के आयल छलै ओहि दिनमा, देखली कि केहन साड़ी छलै, हमरा देख के बड्ड माया लागि गेल। आ तब हम दाई के 2500 के साड़ी कीन देलियै। आँय जेकरा औकात नहि है खाना खाय के, नून तेल भात खाइए, हम दाई के अंडा करी बना के देली, ओहि दिन मुर्गा बना के देली, ओहि मछली बना के देली। दाई हमर एतना संतुष्टि होके खाइए, आ उ घर में नून रोटी फाट के रहतै? ई चाहै छै जिनके बेटी दुख काटे से कहथिन ना। की भऽ गेल अहाँके दिमाग में? की अहाँ बाजि रहल छी? रे गरीबो के अधिकार छै जिए के, ओकर की मतलब? ओकरा नसीब में जे छलै उ नसीब में। ओकरा से तलाक भऽ जेतै दाई के, ओकरा घर में नहीं रह देबै हम अपन दाई के, बुझलखिन ना? आजादी अपन दिमाग नहीं लगावत, दाई के जे कहबै से करतै दाई। औकात ओकर हेबे नहीं है, ओकरा घर में हमर ननद रहतै? आँय ताहि दुआरे लड़का के आइ फोन करके बजलिए है, आइए देखा सुनी होते, आइए शादी बियाह होते। अरे जाइए ना, अंदर आप क्यों आ रही है? नहीं वो सब मुझे लेके वापस बुला। नहीं नहीं जाइए जाइए जाइए, साइड होइए ना, ओ मैडम। जाइए ना अंदर। अरे देखिए भाई इनको हटाइए ना, जाइए कौन है जाइए आप? अंदर। कौन है? सिपाही जी, सिपाही जी, अब अरे समझाइए इनको, नहीं समझा रहे आप क्या? मैडम साइड होइए, साइड दरोगा होइए बाबू। आप जाइए ना अंदर। दरोगा बाबू, हम जब केस लड़ते छियै तऽ हमरा अहाँ किया लऽ जा रहल छी? अरे चोटा बेल हुआ है केस जो देखो यहाँ पे हुआ है बेल। बेल तो भय वाला है ना, होय वाला है। कहाँ से बेल वकील के हम अरे पैसा चलो लेके देने चलो छियै। चलो ठीक। वकील को आपको तुम बोले अथी ना करा था। बार पैसा देलियै, बोले ना, कहलियै बेल करवा देने देला, उ सबटा रिस्क लेलखुन हन। आ फिर भी अहाँ सब लऽ जा रहल छी। मैडम आप हटिए, तो फौरन हमको लेडीज पुलिस को बुलाना पड़ेगा। हटिए आप, हटिए, साइड होइए, चलिए चलिए लेके चलिए। सिपाही जी कहलहुँ कि कनि मोबाइल अहाँ अपन दिअ तऽ कनि हम अरे मोबाइल लेके क्या करेगा? वकील साहब के बात करै छियै। ओ कहलकै कि एने अहाँके नहि लऽ जायत थाना पर, आ तैयो अहाँ हमर सब बात- जबरदस्ती लऽ जाइ छियै। लऽ हम अपने डालि थाना पर नहीं ले जाए हैं? इतना बड़ा जुल्म किया, थाना पर नहीं ले जाए इनको। चल चलो लेके चलिए आप। मैडम जी हटिए ना हो। अरे बोल रहे हैं बार बार आपको बोल रहे हैं, नहीं समझ रहे हो क्या? हैं? नहीं समझ रही हो? हेलो हेलो। वकील साहब। हाँ बोलिए। कहलहुँ अहाँ तऽ कहलियै कि नहि लऽ जायत अहाँके थाना पर, आ देखियौ हमरा दुनू बापूत के घसैट के लऽ जा रहल यऽ थाना पर। अहाँके तऽ हम 5 लाख रुपैआ देलहुँ ने यौ। आइ अरे 5 लाख रुपया दिए थे ना, तो एम्हर हमारे कागज बनाने में ही पैसा खर्चा हो गया, और 5 लाख रुपया लगेगा। और 5 लाख रुपया लगता है? हाँ। ये सब बहाना है, बोले जल्दी लेके चलो इनको। हमरा साथे अहाँ बहुत बड़का गद्दारी केलहुँ, गद्दारी केलहुँ अहाँ। मैडम साइड होइए। पैसा ठकि लेलियै या तकर बाद अथी करै छियै। चलो फौरन लेके ले चलो। वकील का चक्कर होता है। बहिन तू चल जा, घर जा। नहीं जा, तू घर जा, जा। अरे जे हेतै से देखल जेतै। अरे नहीं नीचा वाला कोई देखबा ला रहतै तो ऊपर वाला छथुन ना, ऊपर वाला सब रक्षा कर। अरे तू चल जा चलिए ना जल्दी, क्या कर रहे हैं जा, आप? ऊपर वाला हमरा रक्षा कर। चलते चला, जे हेतै से देख लेबै। जब जेले में हमरा सड़ै के हेतै सड़बै दुनू बापू, की करबै? चलू चलू, अहाँ सबके जे इरादा रहे, जे इच्छा रहे, चलू। हाँ बौआ, अखन तक नहीं तू अयली है? देखी तो हमर ननद तैयारी होके खड़ है। ओ श्यामा माई मंदिर में? अच्छा ठीक है, हम लेके आबै छियो। ठीक है रख दाय, चलो श्यामा माई मंदिर में। बाबूजी मुँह कथी तकै छथिन? उठथिन ना, जेना होइए अपन घर में मरि गेलै। दिया दाय। हाँ बढ़िया से उठ। आइ जे शादी भऽ जायत अहाँके तऽ ओहि घरके अहाँ मलकिनी भऽ जेबै। आँय ओकर टेंशन किया करै छी? ओ मनसँ अहाँके पेट नहि भरत कभी भी। चल चल। रुक जाओ फूफी, एगो बियाह होते हुए तू दूसरा बियाह कर ला जा रहा है, और वो भी आई भौजाई के बात से तोरा माथा में कथी कथी घुसा देलको हन, और तू ओकरा जे जे बात कहलको से बात तू कर रहल है। अहाँ चुप रहू, अहाँ की सिखावे ला एलियै? हमर ननद नहीं शादी करे अरे सारी चुप जिंदगी रहो। दुख काटते हैं। उ मनसा के तो औकात नहीं है जे हमरा ननद के पेट भर सकले है। अपना खाए के औकात नहीं है भिखमंगा के, बोहा के पोता के है, टुनकी वाला सरदुआ के। और फूफी आज जे हम बात सुनलिए बहुत बड़ा जुल्म हो गया। जुल्म होय वाला है? हाँ। की बात गए? हम सुनलिए हैं कि तोहर बर के और तोहर ससुर के पुलिस पकड़ के थाना पर लो गेलिए। तो ऐसे हमर ननद के की लेना देना है? उ मर जाओ हर जाओ, ऐसे हमरा ननद के कोनो मतलब नहीं है। हमर ननद अब घर बसावे ला जा अरे रहल। चुप रहो भौजी, कहै छै केकरो घर नहीं बसाबी तऽ केकरो घरो नहीं उजारी, लेकिन अहाँ के अहाँ की जाने गेलियै? अरे अहाँ तो औरत छी, कम से कम औरत के घर बसावे के बारे में सोचू आ कि उजारू नहीं। औरत छी तब अपने ननद के बारे में सोच रहल छियै। से- अहाँ चुप रहू। अरे अहाँ से हमरा घर में नहीं। पंचायती नहीं करे ला कह दै छी। अगर अत्ते से रही दिमाग तो अपना ननद के बुझा समझा कर उनका सासुर भेजती है, ना कि दूसरा शादी करबती है। कनिया मुंह बंद रखू, बहुत भऽ गेल, बहुत भऽ गेल अहाँके चालबाजी। बुझलियै दाइ, काका की ई कही? बहुत बड़ा अनर्थ जे कर रहल हन तू सब, ई पीछे जाकर फोपी और पाछे जाकर तू बहुत पछतेबे। जे कदम तू अखन उठावे ला जा रहल है, ई कदम के अखन रोक ले, नहीं तो पाछे तोरा बहुत पछतावा। बाबू बाबू हम की करियै? दाइ जे हम कहै छी ओतने करू, आ एकर बात की सुनै छी? ई घर बसावे के काम नहीं कर रहल है, ई अहाँ के उजाड़े के चक्कर में लागल है। नहीं फोपी, नहीं भौजी हमर हाथ छोड़ दिया, छोड़ दिया हमर हाथ। उजाड़ि रहल है घर, अहाँ उजाड़ि रहल छी हमर बेटी के। हाँ सही कहे हमर बाबूजी, अरे घर हमर सहेली ना, अहाँ उजाड़ि रहल छी हमर। शुरू से हमर मन बढ़ा बढ़ा कऽ हमरा केहन केहन बात माथा में भरि देले, हमरा घर से हमरा निकालि देले खुदे। आँय कहू तऽ कते नीक हमर घर वाला छलै, ओकरा छोड़ि कऽ हम अहाँके बात पर में नैहर में आबि कऽ कते दिन से बैठल छी। और ओहि घर वाला के छोड़ा के आइ अहाँ तऽ हमर दोसर शादी करला जा रहल छी। सोचिए जब हुनका ई बात पता चलते कि हमर दोसर शादी भऽ रहल तऽ की गुजरते हुनका दिल ताहि पर। चलते कहै छै फोफी कि की अपन उजरल गुजरतै? घर बसा ले, अपन उजरल घर बसा ले। आ, सही कहै छी तू, सही कहै छी, हमरा केकरो बात नहीं सुने के है। ताहिसँ पहिले बहुत देर भऽ जाए, चल। हाँ हाँ बाबू, केस जे- चला चले छी। बस तू, बस तू, तोहर उजरल घर बस तू, चल चल। सही में। मैं मार के पुलिस नहीं पकड़ के पुलिस पकड़ के नहीं लाता हमरा घर वाला के। अरे थाना जाकर हम छोड़ेबे, हम छोड़ेबे थाना जाकर हुनका नहीं पकड़ते पुलिस, हम केस के नहीं जना, केस हम वापस ल लेबे। हाँ, अपना दाई। घर वाला के कुछ हाँ, नहीं देबे। चल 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 तू। दाई रुक जाओ। सब कैल धर पर ही पानी फेर के चल गेल, सब कैल धर पर पानी फेर के चल गेल। दरोगा बाबू, जे कसूरवार छलै ओकरा अहाँ बाहर छोड़ने छियै, आ जकर कोनो कसूर नहीं ओकरा अहाँ सब मानने छियै। अरे चुप रहिए, ठीक है? जेल जाने की तैयारी कीजिए, थोड़ी देर में गाड़ी आएगा, दोनों को जाना पड़ेगा जेल, घसीट के लेके जाएंगे, ठीक है? बाबू बाबू अब की हेतै, की कहियो बौआ, बात समझ नहीं आबि रहल यऽ बौआ, हमरो कुछ समझ में नहीं आबैया, हमरो कुछ समझ में नहीं आबैया बाबू। दरोगा जी, दरोगा जी, हमर घर वाला के छोड़ दियो, छोड़ दियो हमर घर वाला के, हमर ससुर के छोड़ दियो। कौन है आप लोग? जी हम ही हिनकर पत्नी छी, हम ही केस किने चले, लेकिन हम ई केस वापस ल रहल छी। अच्छा अच्छा, आप ही लोग केस किए थे? हाँ, हम ही केस ये किने क्या चले। ड्रामा है? घर में कुछ भी हो, मियाँ बीवी में झगड़ा हो तो ये केस हो गया है, घर में कुछ भी विवाद हो, झगड़ा लड़ाई हुआ या कुछ भी हुआ है। दरोगा जी, सब घर में ओनाहिते रहै छै, घर परिवार में ओनाहिते रहै छै। अरे हम लोग इसी के लिए बैठे हैं, बोलिए आप लोग इसी के लिए बैठे हैं यहाँ पे हैं? अरे दरोगा साहब, ककरो बहकावा में आके जे छै ई कदम उठा लेलकै, लेकिन आब एकरा सबके जे छै समझ आबि गेलै दरोगा बाबू। नहीं नहीं, कुछ ऐसा भी मैटर होता है जो आपस में सुलझ लेता है घर परिवार में बैठ के हैं, लेकिन देखते हैं रोज के रोज यही केस हुआ, भाई भाई में झगड़ा किया केस कर दिया, मिमी मियाँ बीवी में झगड़ा हुआ केस कर दिया, सर कोई जमीनी विवाद हुआ केस कर दिया। आइ के बाद घर वाला कतबो झगड़ा होते नहीं केस करबे, ताहि दुआरे कहै छी हमर घर वाला हमर ससुर के छोड़ि दिअ, हम केस वापस ल रहल छी। चलिए कोई बात नहीं दरोगा जी, छोड़ दियो हमर ठीक है, अभी है पत्नी ना, ठीक है, यहाँ पे आप साइन कीजिए, ठीक है? साइन कर दो दाई। कीजिए यहाँ। देखिए सिपाही जी उधर हटिए, साइड होइए। खोलिए, चलिए साइड में, साइड होइए दोनों। देखो हाथ जोड़ के माफी मांग रहल छी, माफ कर दिया हमरा, आइ के बाद एहन गलती नहीं होते, नहीं होते एहन गलती। अरे वो तो हम भौजी के बहकावे में आबि कऽ जे जे ओ कहलकै से से हम केने गेली, अपने घर द्वार छोड़ि कऽ अपने पति अपने ससुर जी के छोड़ि कऽ हम चलि गेली, लेकिन अहाँके पैर पकड़ के माफी मांगे छी, माफ कर दिया। पाहुन, अरे जे भी गिला सिकवा भेल सब बिसरि जाओ आ सबटा घुलि कऽ दुनू आदमी मिल जाओ। अरे ई तऽ गलती केलकै जे दोसरा के बहकावा में आकर और ई कोर्ट कचहरी और केस ठोकलकै, लेकिन एना नहीं करबक चाही। अरे पति पत्नी में ककरा नहीं होइ छै घर में झगड़ा, लेकिन एते छोटा छोटा बात के घरे में सुलझा ली, ना कि कोर्ट कचहरी तक नहीं आबे के चाही। ताहि चलते कहै छी कि दुनू आदमी मिल जा और फेर से नया जीवन के शुरुआत करू। सही में पाहुन मिल जाओ। हाँ बौआ, सही में कन्या से मिल जाओ। ठीक छै बाबू, तू सब कहै छह तकर गलती के हम माफ कऽ दै छी। उठ। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताओ। दर्शक बंधु देख लेलिए, इह छै अपना समाज के कुरीति। सबसे बड़ा कुरीति छै कि दोसर कोनो बात कहलक और ओकरा बात पर में आदमी चलऽ लगै छै, लेकिन बिल्कुल गलत बात यऽ। आइ अपन भौजाई के बात पर में चलि कऽ कते बड़का कदम उठा देलखिन। घरके छोटा छोटा विवादके लऽ कऽ ई कोर्ट कचहरी थाना पुलिस तक चलि गेलखिन, जेकि कखनो नहि एहन हेबाक चाही। कतबो बड़का अगर मामला छै ओकरा घरमे ही सुलभ कऽ लिअ, घरमे ही सुलझा लिअ, आपसमे ही ओकर समझौता कऽ लिअ। ओकरा लऽ कऽ कखनो भी थाना पुलिस कोर्ट कचहरी नहि जेबाक चाही, नहि तऽ कोर्ट कचहरी गेलाके बाद तऽ देखे लेलियै कि कते पाइ हिनकर बर्बाद भेलै, कते जमीन जथा बेचऽ पड़ि गेलै। तऽ इंसान खतम भऽ जाइ छै लेकिन केस कहियो नहि खतम होइ छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती कऽ रहल छी, एहि घर परिवारमे अगर कोनो भी मामला होइए तऽ आपसमे ही सुलभ कऽ लेब, कोर्ट कचहरी थाना पुलिस कखनो नहि जायब। दर्शक बंधु, इएह तरहके मोटिवेशनल ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल छै ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब कऽ लेब, और फेसबुक पेज छै मैथिली कॉमेडी ढोरबा, ओकरा फॉलो करब। हर दिन एक नया वीडियो देखऽ के मिलत। इएह के साथ फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।